देखियौ जे एखन हम एकटा बहुत नीक बात कहि रहलहुँ हन सीखयके लेल तऽ इंसानके सारा जिन्दगी छै अहाँ अन्तिम समय तक नीक बात सीख सकै छी आओर ई बहुत नीक बात एकटा छै जे हम एखन देखलियै आओर कहलियै जे अहाँ सबके सङ्गे कनि एहि बातके साझा करी जे अहाँके सबके तऽ बुझल यऽ जे हम गुजरातमे छियै आओर गुजरातमे एकटा चीज बहुत नीक छै जे एहिठमन अपना अपना परिवारमे जे छथिन से बहुत दूर दूर तक रिश्ताके बहुत वैल्यू दै छथिन आओर बहुत प्रेम भाव 20-25 जन मिलकऽ तीर्थ जाइ छथिन घूमै छथिन दूर दूर तक रिश्ता सब जे छै से एक साथ जमा होइ छथिन हर त्यौहारमे हर पाबनिमे आओर घूमै टहलैमे सब एक साथ जाइ छथिन बहुत दूर दूर तक रिश्ता सब तऽ ई कनि देखैमे बहुत बढ़िआँ लागै छै जे अपना परिवारमे एकता बहुत बढ़िआँ रहै छै गुजरातमे देखलियै हन आओर दोसर एखन हम ई बात कहै लए अयलहुँ जे एखन हम गेल छलियै हन एक गोटाके बच्चाके नामकरणमे आओर ई नामकरणमे जे गेलियै तऽ ओहिठमन जे हम एकटा बात देखलियै से हमरा बहुत नीक लागल तऽ कहलियै जे अहाँ सबके सङ्गे कनि एहि बातके साझा करै छी बहुत नीक बात छै बहुत सीखैवला बात छै जे बच्चाके जे नामकरण छलै हुनकर जे माँ आओर बाबूजी छथिन ओ दू भाय छलखिन आओर एक भायके जिनकर ई बच्चा छनि हुनका दू टा लड़की पहिनहिएसँ छलनि आओर तेसर बच्चा जे छै से ओ केलखिन सिर्फ एहि दुआरे जे हुनका दोसर भाय जे छथिन हुनका बाल बच्चा नहि होइ छलनि तऽ पहिनहिएसँ कहलखिन जे हम तेसर बच्चा सिर्फ अहाँ लए करै छी लड़का होइ कि लड़की ई हम अहाँके देब तऽ दुनू परिवारमे खुशहाली छलै आओर जखन तेसर बच्चा हुनका भेलै तऽ बहुत सुन्दर लड़का भेलै तऽ वएह लड़काके ओ अपना छोट भायके आइ गो नामकरण कऽ कऽ देलखिन हन से कहै छी एतेक नीक ओहिठमन माहौल छलै वातावरण छलै किएक तऽ छोट भायके बाल बच्चा नहि होइ छलै बहुत इलाज करेलखिन बहुत चीज करेलखिन डॉक्टर मना कऽ देलकनि आओर नमहर भाय जे छलखिन हुनका दू टा बेटी छलनि तेसर बच्चा नहि चाहै छलखिन लेकिन अपना छोट भाय दुआरे तेसर बच्चा केलखिन आओर ओ लड़का भेलै आओर ओहि लड़काके आइ देलखिन हन अपना छोट भायके से कहै छी एतेक बढ़िआँ माहौल छलै हन जे बुझायल जे देखियौ एतेक नीक भाइचारा सभके हेबाक चाही ई बात पूरा दुनिआँमे ई चीजके जागरूक हेबाक चाही जे अपन परिवार हमेशा सुखमे आओर दुःखमे साथ रहैके चाही देखियौ जे जखन ओहि बच्चाके माँ छलखिन जे जन्म देलखिन हन से अपना दियादनीके कोरामे बच्चा देलखिन आ कहलखिन जे आइसँ एहि बच्चाके माँ अहाँ छियै आओर हम चाची छियै सभक आँखिमे आँसू तऽ जरूर एलै लेकिन खुशीके बात छलै नीक बात छलै जे हुनकर जे जिनका बाल बच्चा नहि होइ छलनि हन ओ बच्चाके लऽ कऽ बहुत गदगद भेलखिन लालन पालन तऽ दुनू माँ मिलेके करतै जेना चाची भेलखिन सेहो आओर जे जन्म देलखिन सेहो लेकिन अखन तात्काल एकदमसँ ओहि बच्चाके दऽ देलखिन हन अपना दियादनीके देखियौ दियादनीमे कतेक प्रेम भेलै जे अपना बच्चाके देलखिन भायमे कतेक प्रेम छलै जे अपना भाय लए एतेक नीक बात सोचलखिन आओर दुनू भाय दुनू दियादनीके प्रेम भाव आओर ई विचार देखलियै तऽ हमरा बहुत नीक लागल हमरो सबके बहुत आनन्द आयल आओर नीक विचार छलै तऽ कहलियै जे कनि सबके सङ्गे साझा करी जे ई एकटा सीख हेबाके चाही समाजमे परिवारमे अपनो मिथिलोमे जे अपना भायके घर बसेबाक लेल खुशी देबाक लेल कतेक बड़का त्याग केलखिन आओर कतेक नीक विचार छै कनि कमेन्ट कऽ कऽ अहाँ सब कहब जे ई बात अहूँ सबके नीक लागल कि नहि नीक लागल हम देखलियै तऽ हम अपन पर्सनल ई अनुभव कहै छी जे हमरा तऽ बहुत नीक लागल देखियौ ओहि बच्चोके दू टा माँके प्रेम तऽ जरूर भेटतै दू टा पिताके प्रेम जरूर भेटतै आओर एकटा घर जिनका बाल बच्चा नहि छलनि हुनकर घर बढ़िआँसँ उजाला भऽ जेतै। तऽ बहुत नीक बात देखलियै तऽ कहलियै जे अहाँ सबके सङ्गे कनि एहि चीजके साझा करी जे सीखै लए इंसानके तऽ अन्तिम समय तक लोक सीखैत रहै छै। आओर अपना मिथिलामे कनिक प्रेम भाव भाय आओर बहिनके प्रति, परिवारके प्रति कनिक जादा हेबाके चाही। ओना छै, नहि छै से बात नहि हम कहि रहल छी। प्रेम भाव छै, सबके सब छै। कतहु कनि कमी बुझाए ने तऽ कनिक आओर एक कदम आगू बढ़ा कऽ आओर जादा प्रेम भाव बात विचार अपना परिवारमे राखी। ठीक छै। जय मिथिला, जय मैथिली। हम मुन्नी झा मैथिली लोकगीत गाबै छियै। फेसबुकपर हमर पेज छै, तऽ कनि सभगोटा फॉलो कऽ लियौ। आओर अहिना कतहु नीक बात देखै छियै तऽ हम अहाँ सबके सङ्गे साझा करै छी, तऽ कनि सपोर्ट करियौ हमरा। ठीक छै। जय मिथिला, जय मैथिली। बाय, फेर भेटै छी दोसर वीडियोमे।